तो विश्वास हुआ ना, विश्वास हुआ ना, बाबा का चमत्कार है, बाबा का चमत्कार है। देखो बाबा हो, फाटि गेला हो बाबा। अरे क्या हुआ बच्चा? पिएबै पिएबै कोन चीज हो? अरे क्या हुआ बच्चा? तुम तो कह रहा था कि हमको विश्वास कराओ, तो विश्वास तुम्हें नहीं हो रहा था, कोनो उपाय करो, हम तो बिया जेबै पिएबै कोन चीज? क्या बिया तऽ जेबै पिएबै कोन चीज बाबा? कह देने पिएबै। ठीक है बच्चा, को तुम्हें विश्वास हुआ? भए गेलै बाबा विश्वास। तो सब की करू, सब कुछ तऽ हमरे करे लए पड़ै छै। आ पता नहि मौगियो की सोचमे पड़ल छै। गाय मालके गोबर करसी हमरे करे लए पड़ै छै। भब कनिटा बैठे दियौ, आब की करियै। चोरावाली, हे चोरावाली। की कहै छियै? देखै छियै आइ काल्हि तोहर मोन उदास लागै छ, की भेलै? बा, उदास नहि रहतै? बतबियौ तऽ अहाँ। भोरे भोर सुतै छियै, सुति कऽ उठै बैठै छियै, कतहु निकलै छियै तऽ लोग यार कहलक, बाप रे बाप, चौरावालीके मुँह नहि देख भोरे भोर, बाप रे बाप, अनजल नहि हेतौ, आँय, नसीब खटखट खटखट भए जेतौ गऽ। बाल बच्चा नहि भेल छै ओकरा, नहि पुत्री छै, निठल्ली छै, निवंशी छै, एगो मुसरियो नहि भेलै हन ओकरा। आँय, बताबू तऽ, एना जे कहतै तऽ हम कतहु गाँव जवारमे टहलैके लागि रहबै? ई सब तऽ भगवान के खेती छियै, देना हेतै देतै, नहि दैके हेतै नहि देतै। की करबो ओहि लए? देखो तऽ। नहि तऽ सुनू ने, हम एगो बात कहै छी। बोलऽ ने। हमर एगो सखी छै, समझलियै? पोखराम वाली छियै हमर एगो सखी, समझलियै? हमरा सखियोके नहि होइ रहै बाल बच्चा। गो दीदीके दीदी बोलै छै ने, तऽ हम बा कहानी सुनिके मन भए जाइए, बुझलियै? ओहो हमरा सखी कहिना कहैत रहै, निठल्ली निबंसी, बुझलियै? तऽ ओकरो लए गेलै, झखलकै सुनलकै तऽ एगो कहलकै, हे सखी, एगो बिलकरण बाबा छै, ओकरासँ देखेबहो ने तऽ बाल बच्चा हेतौ। तऽ ओहो देखेलकहिन तऽ ओकरो बेटा भेलै, समझलियै? तऽ हमरो जे देखैतियै ने अहाँ, पता आर करतियै तऽ हमरो तऽ एगो बाल गोपाल होइतियै ने। नहि बेटा तऽ बेटिए होइतियै, कुछो तऽ होइतियै ने। भगवान चाहतियै तऽ होइतियै, समझलियै? ओकरे चिन्तासँ हमर देह गलल जाइए। हे भगवान, हम कहै छियै, हे ठाकुर बाबा, एहन दुख ककरो के नहि दिहे, सात घर दुश्मनो के नहि दिहे। अच्छा ठीक छै, तू खाय आर लए बनबह, हम पता करि कऽ आबै छियै। ठीके छै, अहाँ जाउ। तब जाना हेतै। ठीके। ठीक छै। अरे सब कर देहिया में एक ही रे खुनावा, सब कर देहिया में एक ही रे खुनावा, धरमावा अलग अलग बा, धरमावा अलग अलग बा। अरे सबके रे माई के एक ही ललनवा, सब कर माई के एक ही ललनवा, बाकी करमा अलग अलग बा, धरमा अलग अलग बा। बच्चा। हाँ बाबा। क्या हुआ, तुम अपना फल फूल लगा लिया? लगा लिए बाबा, पूजा का पूरा सामान लगा लिया है। अरे अभी तक कोनो गहकी नहीं आया है, क्या बात है? आप बैठिए, आप तशरीफ रखिए बढ़िया से। रुकिए रुकिए बाबा। बच्चा चलो, सबसे पहले यहाँ पे आसन लगाओ, उसके बाद जो है अब बैठिए बाबा, बढ़िया से शुद्ध हो गया। सही से साफ करो ना। अरे ऐसे नहीं रे। हाँ बाबा। अरे इसको सही से, इसको पहले झाड़ो। और झाड़ेंगे। हाँ। अरे रे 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 बाबा झाड़ रहे हैं। बच्चा, तुम क्या कर दिया, सब कुछ मुंह पे झाड़ दिया। अब अरे बाबा बैठिए बढ़िया से। चलो आसन लगाओ, तुम भी बैठो यहाँ पे बच्चा। बैठे बाबा, बैठे भाई। अरे जल लिया उसमें? हाँ बाबा, ले लिए। इसमें माथा दर्द का टेबलेट मिलाया है? हाँ, मिला दिए। कोई आएगा तो उसको देंगे ना रे। हाँ, मिला दी। एंटीबायोटिक है ना? हाँ, एंटीबायोटिक है। जय बाबा गुरु गोरखनाथ। बच्चा। हाँ बाबा। अरे देखो कहीं से कोई आ रहा है कि नहीं आ रहा है। बच्चा बड़ा दिखाई दे रहा है, हियू देखियो, हियू लग रहा है ननकिनवा बच्चा आ रहा है। जय बाबा गुरु गोरखनाथ। बच्चा जय बाबा गुरु गोगरनाथ। बाबा। अरे बच्चा तुम इतना देर से क्यों बोलता है? अब बाबा थोड़ा थोड़ा अकलान देखे, मुल्ला आ रहा है कोई। ओ बाबा, ओ बाबा, ओ ए बाबा, ओ ए कौन आ रे, कौन आ रे, कौन आ रे? यो बाबा, ओ हमरा नहीं छ धिया पुता ओ। अरे तुम कौन है रे? बाबू। अरे टांग छोड़ो, टांग के काय पकड़ा? टांग छोड़ो रे, छोड़बा, टांग छोड़ो रे, छोड़ो। क्या हुआ, क्या हुआ? अस्थिर हो पहले, बैठो, अस्थिर से बैठो। हाँ बैठो। ओ बा। हाँ कोई क्या है तुमरा, क्या विशेष है? यो बाबू हमरा बाल बच्चा नहीं छ। बाल बच्चा नहीं छ? बढ़िया। तुए बिलकरण बाबा छ। बिलकरण बाबा हमने छी, सिलतोरन बाबा छी, सिलतोरन बाबा। बिलकरण बाबा कतऽ आइए छै? मिलाते बढ़िया से रहो। चलो ना। रुको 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 पहले। बढ़िया से बच्चा ऐसे में सूद करके बाबा बिलकरण बाबा के पास ले जाएंगे, सूद करके। आओ बच्चा मेरे पीछे पीछे आना। आप यहीं रुकिए। जय बाबा से बात। बाबा गुरु गोरखनाथ। बाबा। अरे क्या बात है बच्चा? एक मुल्ला फंसा। कहाँ है? ए बैठाए हुए हैं। बुलाओ इसको, यहाँ पे बुलाओ। आइए बाबा बुला रहे हैं आपको, बैठिए यहाँ पे। बाबा ओ। अरे क्या हुआ बच्चा? बाबा हमरा बाल बच्चा नहीं छ। अरे तुमको नहीं होता है? हमरा कनिया के। ऐसे न बोलो कि हमरे कन्या को बच्चा नहीं होता है तो तुम कहता है। चलो कोई बात नहीं, अगर तुम्हें बच्चा नहीं होता है तो हम तुम्हें प्रसाद देते हैं, तुम जाओ अपनी पत्नी को खिलाओ, तुम्हें अवश्य पुत्र की प्राप्ति होगी बच्चा। ई ये लो। फूल बाबा। हाँ, ये लो, ये दोनों को मिला करके अपने पत्नी को खिला देना, तुम्हें अवश्य बच्चा होगा बालक। ई फूल बाबा विश्वास केना हेतै हमरा कि भए जेतै? विश्वास नहीं होता है तुम्हें, विश्वास नहीं होता है। हमको कैसे विश्वास हो रहा है? अगर नहीं होता है बच्चा तो तू हमारे बाबा, हम खा के हमारे देखबो। चेला से विश्वास प्राप्त कर लो बच्चा। बच्चा सिलतोरन। हाँ बाबा। थोड़ा इसका सिल तोड़ के दिखाओ इसे। ठीक दिखाओ है कि बच्चा बाबा, कैसे ले होता जाते हैं। बच्चा। हाँ बाबा। ये जरी दे रहे हैं तुम लोग, ठीक है? उस मुंह घूर जाना, ठीक है? जब बोलेंगे बाबा। मुंह में डालो, मुंह में डाल लेना, ठीक है? जी बाबा। जब बोलेंगे तब घुर जाओ उस मुंह में। देखते रहना बच्चा, देखते रहना बच्चा। हाँ देख रहे हैं बाबा। हाँ थोड़ा थोड़ा उठाओ हाथ को। हाँ मुंह में ले लेना, मुंह में ले लो। जय बाबा गुरु गोरखनाथ। ओ बाबू, ओ बाबू, ओ बाबू। देखो विश्वास हुआ ना, विश्वास हुआ ना, बाबा का चमत्कार है, बाबा का चमत्कार है। देखो बाबा हो फाट गला हो बाबा। अरे क्या हुआ बच्चा? पिएबै पिएबै कौन चीज हो? अरे क्या हुआ बच्चा, तुम्हें विश्वास नहीं हो रहा था? भए गेलो बाबा विश्वास, अगर कोनो कोई उपाय बात करो। नहीं है, तुम इसको घर लेके जाओ। घर हमें दबाई कह देने। क्या हुआ बच्चा, तुम तो कह रहा था कि हमको विश्वास कराओ, तो विश्वास तुम्हें नहीं हो बाबा रहा था, अगर तुम कोनो लेके उपाय जाओ। करो, हम तऽ बिया जेबै पिएबै कोन चीज। क्या बिया तऽ जेबै पिएबै कोन चीज बाबा, अरे कह देने बच्चा। पिएबै। ठीक है बच्चा को तुम्हें विश्वास हुआ? भए गेलै बाबा विश्वास। तो सबसे पहले तुम 5001 रुपया रखो यहाँ, बाबा दै छियौ, तुम्हारा समस्या का समाधान कर देते हैं बच्चा। दै छियौ बाबा, जल्दी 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 जेबी में हाथ डालिए, जल्दी जल्दी दै छियौ बाबा, निकालिए, दै तब छियौ। ये जो है ये तब दूर होगा। फाटल जाइ छै बाबा हो, जल्दी कर ना हो। अरे बच्चा 5000 रुपया रखो ना रे। बाबा दै छियौ पहिले, बहुत ऐसा कीजिए फाटल बाबा जाइ छै। जी, पहले ऐसा कीजिए, इसको पहले जो है ना कर दीजिए, तब 5000 दे देगा, तब तक इसको। जय बाबा। बाबू आ बाबू हो गया बच्चा। ऊ आसान भला बाबा। देखो बाबू, बाबा का चमत्कार, यही खूबी है बाबा में, चमत्कार देखो अभी तुरंत हो गया। बाबा का नाम चलता है, हाँ। 25 गाँव में चलता है। तो 50 तुम गाँव में अकेले चलता आए है, हो? 100 गाँव में चलता नहीं है। बाबा, हम अकेले एलिए, हमर कनिया के ले जाओ आबै जल्दी छियै। में लेके आओ, जल्दी जल्दी पहले में जाओ। पैसा दक्षिणा जमा करके जाओ हाँ बच्चा। बाबा सही, दक्षिणा दक्षिणा हाँ, चला के बाबा बाद में अहाँ गिन लेबै, चुपचाप दए दै छियै। दो दो के, दो बच्चा दो इसमें। आह, बढ़िया से बच्चा छूट रहा। हाँ चलो आ गया, जाओ जल्दी कन्या के लेके आओ। बाबा। सिल तोरन बाबू। हाँ बाबा। ठीक है, बैठ जाओ। बैठ जाते हैं बाबा। अगला कहीं। बाप रे बाप, बाबा तऽ ऊ सुंदर ऊ बढ़िया रहे, जते जते दए देलकै, हमरा तऽ कोनो साधने नहि रहे जाइके। आब केना ओकरा लेने अयतियै? आब देखै छी, बोलबै छी आब। चौरा वाली हे, ए चौरा वाली। की कहै छियै गे माय? गे माय, आबि गेलै लागै छै। की सब कहलक ई बताबियौ तऽ। बा कहलू बाबा तऽ ऊ बढ़िया रहे, ऊ सुंदर रहे, जते जते दए देलकै, हमरा कोनो साधने नहि रहे लए के आबैके। अहीं के लए ने चलि अतियै ग। हमरा कोनो साधने नहि रहै, कोन साधन रहै लए के चलि अतियै? बात तऽ ठीके छै, मर्दाना सब कोनो भेलैए उ सब। अच्छा ठीके छै, से हम चलू हमरा लए कऽ तऽ। चलो चलो, तैयार होबऽ जल्दी जल्दी, पैसो आर लए लियौ कुछो कुछो। हँ लए लेबै, मनोकामना पूरा हेतै तऽ चढ़ हाँ। तोड़ि देबै तनिटा। चढ़ा आँय? देबै कुछो, जाओ। ठीके पैसो छै। आर लए लेबै कुछ। ठीक छै, अहाँ तऽ बैठू, हम 5 मिनट, हम 5 मिनटमे आबै छी। गे बाबू सब सब चीज तऽ लए लेलियै, आ जाइ छी। गे माय माय, हमरो सब रहतै, मन खुशी हेतै। हे भगवान, हमरो भए जी, बाप रे बाप, हमरो बाबू हेतै, उ सुन्दर से भोज भात करब, एक पल्ला प्रसाद। आबि गेलो? हँ एलियै। चलो। चलू चलो ने। चलो जल्दी चलो, जल्दी चलो। ठीके छै, चलू जाइ छी ने, एखनो बौआ हेतै गे हाँ, माय गे उ माय गे, बड़ खुशी मन के माहौल खुशी हेतै, पूरा पार्टी आर देबै। छै। हाँ ये। चलो चलो। चलू चलू। अच्छा। हाँ बाबा। देखो तो आ रहा है। बाबा, वही आदमी लगता है जिसको जो है विश्वास नहीं था, वही आ रहा लग रहा है। आया। देखते हैं बाबा, हम हो बाबा के कहि देलियै, ऊ चमत्कारी बाबा छै, आबऽ ने जल्दी। आँय, हमरो हेतै ने? भए जेतै, हमरा तऽ विश्वास भेल छै। ठीके छै। जय बाबा गुरु गोरखनाथ। बाबा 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 बाबा। क्या हुआ बच्चा? ऊ एक नंबर के आबि रहल छै। अरे बैठो ना। एक नंबर को आ रहा है वहाँ देख। बाबा ओ। हो जाओ मेरी। बाबा। गोर लागै छियै गोर बाबा। लागै छियै। आनंद रहो, खुश आनंद रहो रहो। बच्चा, खुश रहो बच्चा, बैठो। क्या बात है? इएह बाबा हमर कनिया भला। क्या यही आपका पत्नी है? जी बाबा। बच्चा। भक्ता हमरा घुरि घुरि कऽ देखै छै की आइयो? बाबा। देखो ने बाबा, देखते तभे ने रहता। बाबा, एक बात बोले? बोलो बच्चा। हम उसको एक बार देखें, क्या होता है पहले? एक मिनट रुक जाओ। अरे तुमको जिसको देखना था तुमने देखा, अब हमको देखने दो। नहीं नहीं, एक बार देख लेते तब तो आप ही पूरा काम देखिएगा। क्या हुआ बच्चा? बाबा। होने वाला है? बाबा, एक नंबर का। होने वाला है? एक नंबर का। ठीक है, तो चलो, चल के जल्दी तैयारी करो। आओ। बड़ा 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 बड़ा। बाबा, हो गया काम। बच्चा, ये फूल दोनों के सर पे रखो। रख दिए बाबा। रख दिए? हाँ। ठीक है, चलो अपना मंत्र शुरू करो। मंत्र शुरू करिए बाबा। जय बाबा गुरु गोरखनाथ। जय बाबा गोगर गोगरनाथ। अरे गुरु गोरखनाथ बोलो। जय बाबा गोगर गोगर जय बाबा गुरु गोबरनाथ। गोरखनाथ। जाओ बच्चा, तुम दोनों का समस्या का समाधान होगा। जाओ जाओ, उठ जाओ। तुम्हें विश्वास है बच्चा? विश्वास छ बाबा हमरा बहुते। ठीक है, अगर विश्वास नहीं होगा तो दोबारा आ जाना। ठीक छै बाबा। श्रोता बंधु, ई वीडियो सिर्फ इंटरटेन खातिर बनेलो है। एहि वीडियो के कोनो धर्म से जोड़ के मजाक नहीं बनेबै। एहि खातिर ई वीडियो के देखू और देख के एंजॉय करू। अगर ई वीडियो अच्छा लागल तऽ ई वीडियो के लाइक, शेयर और चैनल सब्सक्राइब जरूर करबै।